आज हम बातचीत में प्रयोग होने वाले कुछ शब्दों और वाक्यों को बोलने का अभ्यास करेंगे। मैं हूं वंदना झा, मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। आइ हम सब गपशप में प्रयोग होवे वाला किछु शब्द आ वाक्य सबके बजबाक अभ्यास करबै। हम छी वंदना झा, मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। अब हम शुरू करते हैं। आब हम शुरू करैत छी। करता हूँ या करती हूँ, करैत छी। करता है या करती है, करैत अछि। किया मैथिली भाषा में इसे दो तरह से बोला जाता है, जैसे मैंने किया, हम के लिए, उसने किया, ओ केलकै या ओ केलथि। करूँगा या करूँगी, करबे। कर सकता हूँ या कर सकती हूँ, कऽ सकैत छी। कर सकता था या कर सकती थी, कऽ सकैत छलियै। करना चाहिए, करबाक चाही। कर रहा हूँ या कर रही हूँ, कऽ रहल छी। कर रहा है या कर रही है, कऽ रहल अछि या कऽ रहल छै। कर रहे हैं, कऽ रहल छथि। कर रहे थे, कऽ रहल छलथि। आज के लिए बस इतना ही, फिर अगले अध्याय में। आइ के लेल बस एतबे, फिर अगला अध्याय में। धन्यवाद, प्रणाम।